लिए कहियौ, ई बच्चाके केना केना समस्या छै, की की बुझै छै बच्चाके विषयमे, की की जानकारी अहाँके जानकारी करू हमरा सबके। बच्चाके तहिया से तहिया मानि कऽ ओ लोथे छै जे। हँ। नहि नहि लड़ै बुलै छै किछो नहि, आब बान्हने रहै छै, आब बान्है छै ने आ खोलै छै तऽ मुँहमे मारि मारि कऽ खून कऽ कऽ खून मारि कऽ बहल, ताहि दुआरे बान्हने छै। हँ, तऽ अहाँ सब की अपेक्षा केने छियै, बच्चाके केना होबाक चाही, की होबाक चाही? ताहिसँ बच्चा ठीक भए जाय, जाहिसँ बच्चा ठीक भऽ जेबाक चाही, वएह चीज अहाँ सब खोजि रहल छियै। हँ, ठीक छै, चलू कोइ बात नहि छै। तऽ आओर जेना बच्चाके जे खोलि दै छै हँ। तऽ बच्चा केना करै छै? बच्चा मानि कऽ अथी करऽ लगै छै, मारऽ लगै छै ने, तऽ एहि सुममे टाँग हाथमे मानि कऽ खून कऽ कऽ महऽ लगै छै, ताहि दुआरे मानि कऽ बान्है छै। मतलब टॉयलेट पेशाब सब बेडे पर करै छै, चौकिए पर? हँ। चलू ठीक छै। नमस्ते दर्शकवृन्द, यति बेला हामी डाक्नेश्वरी नगरपालिका वार्ड नम्बर 9 पोखरिया सखुवा स्थित छौँ र आज हामी केही विशेष किसिमका रिपोर्टिङ लिएर तपाईँहरूमाझ आइपुगेका छौँ। पक्कै पनि आशा गर्दछौँ तपाईँहरूले यो रिपोर्टिङलाई मन पराउनुहुनेछ। अवश्य पनि आज यी बस्ती जुन तपाईँहरूले मेरा पछाडि देखिराख्नु भएका छ, पक्कै पनि यी बस्तीमा धेरै नै ठुलो रहस्य लुकेको छ र यो रहस्यलाई तपाईँहरूले अवश्य पनि हेरिदिनुहुनेछ भन्ने आशा लिएका छौँ। शम्भुनाथ मिडिया प्राली हाउसबाट सञ्चालित रहेको के छ खबर अनलाइन एचडी टेलिभिजनबाट आज तपाईँहरूलाई हामी के विशेष रिपोर्टिङ देखाउँदैछौँ। यी घर जुन तपाईँहरूले देखिराख्नु भएको छ, पक्कै पनि यो घर गङ्गाराम शर्माको रहेको छ र जहाँ निजको बालक, ती अबोध बालक निकै नै पीडामा रहेको देख्न सकिन्छ। हामी तपाईँलाई देखाइरहेका छौँ ती तस्बिरहरू, ती दृश्यहरू जहाँ एक गरिब परिवारका एक अबोध बालक यसरी पीडा भोगिरहेका छन्। पक्कै पनि यी बालकलाई देखेर मैले मेरो मनलाई थाम्न सकेको छुइनँ, सायद तपाईँहरूलाई पनि त्यस्तै भइरहेको छ होला। यो दृश्य सप्तरी जिल्ला डाक्नेश्वरी नगरपालिका वार्ड नम्बर 9 सखुवा पोखरियाको हो, जहाँबाट तपाईँलाई हामी यो दृश्य देखाइरहेका छौँ। तडपिरहेका छन् यी बालक, उपचारका लागि तर्सिरहेका छन् यी बालक। पक्कै पनि सहयोगी मनहरूलाई अवश्य पनि यो भिडियो सहयोगी मनहरूसम्म पुगोस् र ती संस्थाहरूसम्म पुगोस् जहाँबाट यी बालकलाई उद्धार गर्न सकिन्छ। देख्न सकिन्छ यी बालकलाई र हामीले सोधौँ निजका परिवारलाई, यी बालक जन्मेका केही दिन पछाडि यसरी बाँधिएर राखेका छन्। हुन त वास्तवमा यी बालकले कसैलाई पनि घात पुर्याएको छैन, तर यी बालकको हात खोलिएको खण्डमा आफैलाई घात पुर्याउने क्रम चलिरहँदा यसरी बाँधेर राखिएको भन्ने निजका परिवारले जानकारी गराए। अवश्य पनि यस विषयमा सम्बन्धित निकायको चाँडै नै ध्यान जाओस् भन्ने आशा लिएका छौँ र दर्शक महानुभावहरूले यो भिडियो हेरेर पक्कै पनि सेयर गरेर यी बालकलाई, यो भिडियोलाई सेयर गरेर यी बालकलाई उद्धार गरिदिनुहुनेछ भन्ने आशा लिएका छौँ। हेर्नुहोस् यी बालकलाई, जसलाई आज 7 वर्ष भएको छ र 7 वर्षदेखि यी बालक यसरी नै बाँधिएर राखेको अवस्थामा छ। देखाउँछौँ हामी तपाईँलाई कसरी बाँधिएको छ भनेर। सोच्न सक्नुहुनेछ, कल्पना गर्न सकिन्छ कि बालकलाई के भइरहेको छ होला, यी बालकले कतिका पीडा भोगिरहेको छ होला। पक्कै पनि दर्शक महानुभावहरू, एउटा मानवताको नाताले हामी समाचार मात्र होइन, हामी मानव सेवा पनि गर्छौँ र मानव सेवाकै लागि आज हामी यहाँसम्म आइपुगेका छौँ। हामीसँग मानवता छ, हामी बुझ्छौँ। आउनुहोस्, यस पश्चात हामी हेर्छौँ के भन्दैछ त ती बालकको समाजले, के भन्दैछ त ती बालकका छिमेकीले, कसरी बसिएछ यी बालक, सुनौँ यहाँबाट। ओ छै तऽ आब परिवारके स्थिति चलाबै दुआरे ओ बाहरमे छै। ओकरा आर्थिक स्थिति ओहन भेट नहि रहल छै। कोनो निकायसँ तेहन किसिमके सजेशनो नहि भेटलै। ई तऽ अपना सबके कतऽसँ मालूम भेलै जेकि हमरा फोन केलिए, हमर नम्बर देने रहै अपनेके, तऽ कॉन्टैक्ट भेलै। अपना सबके बहुत बहुत धन्यवाद छै। एक बेर अपना सब आयल रहिए तऽ बच्चा नहि छलै। तऽ अपना सबके कहने छलहुँ, अपना मोबाइलमे हमरा सेव कए देने रहिए, तऽ कहलिए ठीक छै बच्चा एतै तऽ अपनेके खबर करबै। तऽ खबर केलिए, अपना सब आइ पुनः जानकारी केलिए जेकि सर हम आबि रहल छी, बच्चा छै कि नहि? तऽ कहलहुँ छेबे करलै बच्चा। तऽ अपना सबके माध्यमसँ सरकार तक ई ध्यान पुरुष पहुँचै, एहि बच्चाके जीवन उद्धार हो, सुविधा भेट जाओ, बीमारी अगर पता लागि कऽ एकर उपचार समेत भेट जाओ। एहिके लेल एहि घर परिवारके बच्चाके उपचारके लेल दिअ पड़तै, कोन निकाय केना करऽ पड़तै से पहल अपना सब कए दियौ। इएह कहैत हम तऽ सब धन्यवाद। अहाँ कहियौ। सर, एकरा तऽ समस्या छै शुरू शुरू से। कए बेर ई सब मंदिरो तंदिरो में गेलै, कतऽ कतऽ गेलै, मंदिर में कथी कथी करलकै, होम जाप और करलक की सब, तऽ से सबसँ तऽ समस्या समाधान नहि भेलै। आओर देखै छियै एकरा सुधरैके बदला आओर बिगड़िए रहल छै। हँ, अपने एकरा एहिठिना के पड़ोसिया भेलियै? जी। अपने घर एहिठिना भेलै, 9 नंबर वाला में? हँ। तऽ एकरे बच्चा के केना केना समस्या शुरू से अहाँ सब दिखैत हेबै? केना केना? देखै छियै, उएह तऽ हरदम तऽ नहि आबै छियै, ओना देखै छियै, लेकिन प्रॉब्लम उएह छै जे ओ बदमाश देखै छियै ने, बान्हि देने छै, बदमाशी करै छै, सब अपने अथी करै छै, लोगो घरो परिवारके आदमी सबके नहि चैन से रहऽ दै छै। जखन खोलि दै छै तऽ हँ, जखन खोलि दै छै तखनी खून तून अपन एने ओने नोछरै छै, से सब करै छै। से सब कतहु किछु नहि केलकै। सफाइए खसै तऽ आँखि ताँखि पथरा दै, कखनो धियापुतामे उल्टा अथी होइ छै तऽ चौकी तौकी पर सँ गड़कि जाइ, तऽ नहि कहियो आँखि ताँखि उल्टा दै। एकरा शुरू शुरूमे पहिले भरना करै लए जाइ, 2 दिन 4 दिन बाजारमे भरना राखै, तऽ वएह कए कऽ एक बेरी कनि कर्जो तर्जो उठा कऽ देने रहियै तऽ धरान लए गेल रहै। कहलकै धरानमे नहि प्रोग्राम छै, एहिना बच्चा छै, जँ नमहर हेतै तऽ ठीक हेतै। नहि कुछो दुःख बकेल, नहि कुछो बकेलकै तखन। आ जँ नमहर भेलै तँ समस्या सब आबैत हँ, गेलै। जँ नमहर भेलै तँ समस्या तऽ कने एक महीना तलक हमरा सने लड़लै। ओ हटिया छै ने, ओहि हटिया तलक लए जाइए भोरके, आ सब कहै कि लड़ि जेतौ, आब लड़ि जेतौ, लड़ भऽ लड़ि जेतौ, लड़ि जेतौ। आ तब फेर कनि दिनके बादमे, 15-16 दिनके बादमे ई नहि लग आबऽ लगलै, नहि लगमे सुतै, नहि सुतै छै, नहि हमरा आओर हाथ खाइ छै, नहि हमरा आओर लग उठै छै, नहि बैठै छै, किछो नहि। रातिमे सुतै छै कि नहि सुतै छै बच्चा? रातिमे सुतै छै, ओहिना बान्हले सुतै छै, दिन राति 24 घंटाके दिन आ राति बान्हले रहै छै। नहि खोलै छियै? नहि खुलै छै। हाथ बान्हले रहै छै? हँ, बान्हले। आ जेना हाथ खोलै छै तऽ की होइ छै, एकरा की करऽ लागै छै? मारै छै, हमरो को झोंटा पकड़ि कऽ तीरै छै, सुतबे ने करै छै, उठा उठा दिया पटकै छै। तखनी हाथ खोल देतै अपना के, मार में देखा देखा तऽ। हँ, तऽ अखनी खोलि देतै ने कनि तऽ पत्रकार अथियो करतै ने। दुनू हाथ एकदम धए कऽ हमरे आओर के झोंटा उजारैत रहै छै।